सौंसे बिहार में यह छे घोलियो, सौंसे बिहार में यह छे घोलियो, जीतन राम मांझी के किया बिगड़ल छे बोलियो, जीतन राम मांझी के किया बिगड़ल छे बोलियो, बजैया ई एना रबैस रबैस क, बजैया ई एना रबैस रबैस क, या कि छी ई ठीके बकलो लियो, या कि छी ई ठीके बकलो लियो। जी हाँ, हम ओना तो राजनीति के कोनो मुद्दा के नहीं उठबैत रहै छी, लेकिन जँ सभ्यता संस्कृति के बात हुए, धर्म के बात हुए, तो बाजल बगैर रहल नहीं जाइए। ई हिंदुस्ताने टा छी जाहिठाम 100 करोड़ हिंदू होइतो कोई व्यक्ति ओना तो हिंदू है, लेकिन हिंदू के देवी देवता के या हिंदू के जे रीढ़ के हड्डी बताओल जाइए वेद, आ वेद प्रथम अधिकार ब्राह्मण के ओकरा गैर पढ़ि दैए या सुरक्षित रहि जाइए। जँ ई दोसर देश में रहैत तऽ एतबा एतबी ओकरा ऊपर में सख्त से सख्त कार्रवाई भऽ गेल रहितै। ओना ओ की की बयान देलक हमरा बताबऽके जरूरत नहीं, अहाँ सोशल मीडिया के माध्यमसँ विभिन्न प्लेटफार्म पर देखने हैब या कॉपीराइट द्वारे हम अहाँके ओ वीडियो नहीं देखा रहल छी, लेकिन अहाँ जानते हैब कि ब्राह्मण के गैर पढ़ि देलक तऽ कहियो देवी हिंदू के देवी देवता के गैर पढ़ि दैए। एकटा बहलोल जकाँ बात करैए, तैयो ओ अपना पद पर बनल रहैए, चाहे चाहे जतऽ कतौसँ जीतल होइ या जाहि पद पर होइ। कानून के चाही कि तुरंत ओकरा बर्खास्त कऽ कऽ ओहि पद से हटाओ, ओकरा ऊपर सख्त से सख्त कार्रवाई कयल जाय। एक एकटा होइए आस्तिक, एकटा होइए नास्तिक। नास्तिक से हमरा विरोध नहीं है, लेकिन अगर वो नास्तिक व्यक्ति केकरो धर्म के प्रति अगर दुर्वचन नहीं बाजे, गरियाबे नहीं तब, लेकिन ई तो 100 करोड़ हिंदू के देवी देवता के गैर पढ़ि देलक। साथे बहुत आदमी जैसे ब्राह्मण पर विविध प्रकार के बात बजैए, लेकिन ठीक है, जब ब्राह्मण अपन कर्म नहीं कर रहल है, अपना कर्म से चुकते या गलत कर्म कर रहल है, तो ठीक है, निंदा के पात्र है, लेकिन सब ब्राह्मण एही प्रकार के भऽ जाए एहन बात नहीं। आ तहूमे अहाँ पूजबैत ब्राह्मण के कहि रहल छी जे पूजा करबऽ जाइए, ओकरा कहि रहल छियै। एहिके मतलब है कि जे अहाँ हिंदू संस्कृति के गैर पड़ि रहल छी। आ एहिके बावजूदो किछु लोग जे है से ओकरा तरफसँ सेहो खार भऽ जाइए। एनाहिए होइ छै समाजमे, न्याय किया नहि मिलै छै कि कहावत है कि 4 गो चोरबो के साथ खार भऽ जाइए। आब एकटा बीजेपी के नेता कहलखिन जे ओकर जीभ काटि कऽ लायत ओकरा 10 लाख रुपया इनाम मिलत, अहाँ देखने आयब विविध माध्यम से। ओहिके बाद जीतन राम मांझी के पक्षसँ सेहो कएटा खार भऽ गेलै, के वीर है जे ओकर जीभ काटि सकैए। हाँ, बीजेपी नेता के एहि प्रकार से ओकरो नहीं बाजक चाही, एहि प्रकार से मांग करक चाही जे सत्ता में बैठल सरकार है, चाहे केंद्र के हो या राज्य के, कि एकरा ऊपर में सख्त से सख्त कार्रवाई होबाक चाही। आ हमरा तरफ से ई मांग है कि जे है से ओकरा जाहि पद पर होइ, चाहे जतऽ कतौसँ जीतल होइ, दुर्भाग्य जे भारत के जे एहन व्यक्ति जीत जाइए, हमर ई मांग है सरकार से कि एकरा जाहि पद पर या जतऽसँ जीतल है ओकरा तुरंत बर्खास्त होबाक चाही आ एकरा ऊपर में सख्त सख्त कार्रवाई होबाक चाही। जँ अहाँ सब एहि बात से सहमत छी तऽ एहि वीडियो के एतेक शेयर करू जे सत्ता पक्ष के कान तक पहुँचे। हम ओना विशेष नहीं कहब, बहुत बहुत मीडिया सब बहुत बात कहिते रहल है। अखन के लेल बस एतबे। जय हिंद।